पाग दुपट्टा। हम आग्रह करब हमर सबके पूर्व प्रमुख संजय चौधरी जी हमरा सबके बीच में छथि। हम आग्रह करब आसनारायण जी से जे ओ संजय जी के पाग दुपट्टा दऽ कऽ स्वागत करथुन। सब गार्जियन जिनका पाग पहिरलियन है, हम पिछलो बेर कहने रही आ एखनो कहै छी जे पाग नहि छै, जजुआरक भार छै, से सोच के एकरा पहिरबै। पाग नहि छै, जजुआरक भार छै। हम सब अपन भार अहाँके माथा पर देलहुँ। और हम एहि बीच आग्रह करबनि, हम आग्रह करब एक अथी लगाउ यौ, दुपटा दुपटा माला लगाउ। हम आग्रह करब ये की नाम नरेंद्र नाथ झा जी, जे हमरा सबके बगल के गांव पंचायत से ब्लॉक से आयल छथि, जे पहले पैक्स अध्यक्षो छलथि, उनका हम आग्रह करब कृष्ण कुमार जी से, कृष्ण कुमार जी से जे एहि कमेटी के कोषाध्यक्ष सेहो छथिन, ताहि दुआरे हम नहि सम्मान कऽ रहल छियनि। एहि गाँवके सारो छथिन तऽ पहिला सम्बन्ध नहि बुझल छलनि हेँ, दोसरका बुझल छलनि हेँ जे समधि छथिन, लेकिन एहि गाँवके सारो छथिन। आगाँ बढ़ाउ। अच्छा प्रियरंजन जी, प्रियरंजन जी, प्रियरंजन जी कुछ माला आ दुपट्टा लऽ कऽ आउ, आउ तऽ कनि। आ अध्यक्ष सचिव जी ने मंच पर एक दू आदमी और छथि, ओ राजीव जी छथि, आदर्श जी छथि, उनका पाग दुपट्टा और माला पहिरबियौ। इनका सचिव जी चलू होता, जल्दी जल्दी कार्यक्रम के अगला शुरुआत हेतै। और हमरा सबके बीच राघवेंद्र कुशवाहा जी एलखिन हैं, प्रदेश महासचिव, राष्ट्रीय महासचिव छथिन लोक जनशक्ति पार्टी के, उनका लोक जन अधिकार पार्टी के। जब नहीं नहीं अब ना जी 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 हम पहले कहने चलहुँ जे धिया पुता से गलती हेतै गार्जियन बाद में सुधारबै, हम सुधरि जेबै अपने। ओकरा ओहिके पाग दुपट्टा लऽ कऽ आबज। आ इंद्रदेव झा जी से हमरा आग्रह रहत जे हुनका स्वागत करथुन। एकटा और पाग दुपट्टा लऽ कऽ आउ। जापे के हमरा सबके बीच परवेज साहब छथि, हुनका सेहो दुपट्टा माला दऽ कऽ स्वागत करियौन। सचिव महोदय हमरा सबके बीच में एगो एकटा दुपट्टा और लगाओ, जल्दी लगाओ, एकटा दुपट्टा लगाओ। कार्यक्रम आगा बढ़ायब हम, बहुत देरी भेलै। ये सचिव महोदय प्रवीण जी के, प्रियरंजन प्रवीण जी के ये दुपट्टा पहिराउ। देखियौ राम के पूजा कम होइ छै, बजरंग बली के बेसी। एहि लेल जे राम जे करता से याद बजरंगे बली करेथिन, वह नहीं करेथिन तब राम नहीं करता। ताहि लेल इहो सब होनाइ जरूरी छै। आप हम संगे कहबनि एहि अध्यक्ष के, एहि कमिटी के सचिव महोदय से, देखू ये ई अहाँ सब अपन संस्कार के परिचय देबै। बहुत लोग जेना पप्पुए जी पहले बेर एला है, अरे किछु तऽ देखबियौ जे हम छी। ई 3 गांव में 3 पंचायत में बसल ई गांव, 70,000 के आबादी, आ एनाहिते जे खखरी जगह कतौ ठाढ़ भऽ जायब कतौ बैस जायब, बुझता जे हिनका सबके नहि छनि अपना में सब एकता समानता, तै एना ई सब छै। बुझलियै? तऽ से कनिक अपन संस्कार देखबियौ। और एहि बीच हम आग्रह करबनि एहि कमिटी के सचिव महोदयसँ जे 2 शब्द बांधल 2 शब्द जते कम समय में कहि सकतुन से आग्रह। आदरणीय विद्यापति सेवा संस्थान शाखा जजुआर के अध्यक्ष जी, आदरणीय एहि मंच पर उपस्थित सब सम्मानित अतिथिगण, संगे सम्मानित हम हमर ग्रामवासी लोकनि, परोपट्टासँ आयल ग्रामीण लोकनि, हमरा 2 शब्दमे कहबाके अवसर भेटल है। हम बहुत कम समयमे मात्र 1 मिनटमे हम अपन वाणीके विराम राखब। हम सब गोटेके आभारी छी जे अहाँ सब अपन विशेष कार्यके विराम दैत एहिठाम पहुँचलहुँ, एकर हम आभारी छी। कोनो कार्य करबाक एकटा उद्देश्य होइ छै। हमरो मिथिला विभूति पर्व समारोह आयोजन करबाक किछु उद्देश्य, ई उद्देश्य अइ मिथिला राज्य हुए, हमर उद्देश्य अइ मैथिलीके विकास होय, हमर उद्देश्य अइ ई संस्कृतिके रक्षा होय, संग संग हमर इहो उद्देश्य अइ जे हमर जजुआर ग्रामके विकास होय, परपट्टाके विकास होय, हमरा गाँवके विकास होय। आब हम ई विद्यापति पर्व समारोह छै, तेँ विद्यापतिके सम्बन्धमे मात्र हम एक शब्द कहब। कवि कोकिल विद्यापतिके नाम मिथिला अन्तर्गत के नहि जनैत अछि, जे अपन कलाके छिटकिल्ली सौंसे भारतवर्षमे छहरा देने छथि। आब हमर जे विपन्नता अइ, परिस्थिति अइ, ताहिपर हम मात्र हम एक शब्द कहब जे हमरे भोटसँ विधायक सांसद मंत्री बनि जाइ छै, तैयो किया यो मंत्री जी सब हमर गाँव पछुआयल छै, हमर गाँव पछुआयल छै, हमर गाँव पछुआयल छै। एहि शब्दक साथ हम अपन वाणीके विराम दै छी। हमरा मात्र 2 मिनटक समय अछि। एहि बीच हम अपन अध्यक्षके आग्रह करऽ से पहिले चाहब जे